पढ़े के मन करैया बुझला। किया रे? बाबू जे मारि बैठै है ना, ताहि दुआरे हम जे जबरदस्ती आबै छी कन ट्यूशन पढ़े ला। हमरा तऽ और ने मन करैत रहे अखन, जखन ते हम ट्यूशन जाइ छियो तखन ते हमरा झपलैनी लागि जाइ अखन, उंगी लगैत रहे अखन जखन तखन। सेह खराबी तऽ हमरो में है, जखने मास्टर साहब सवाल पूछि दै है ना तो हमरो उंगी आबि जाइ है। एगो बात कहियो दोस्त रे, की आब हमरा उंगी नहीं लागे है। से किया? एहि दुआरे मास्टरवा नंग पढ़ै छलियै तऽ उंगी लागि जाइ छलै। हाँ। आ जहिया से मास्टराइन नंग ट्यूशन देलियै तहिया से बड मन लागे हमरा। तऽ वएह बात तऽ हमहूँ कहे वाला छलियै। हमरो जे है मन जे है पूरा गदगद कऽ दै है ओकरा जखने देखै छी तऽ। अरे दोस्त जेना बुझाइ है कि बॉलीवुड के हीरोइन है विजयंती माला नाहित। अरे दोस्त तोरा मन में कोनो खोटका नहीं ने हौ कन? कथी के खोटका? मैडम पर। की कहू दोस्त, बात तऽ मन तऽ जे है बुझते छी केहन बदमाश होइ है। हाँ चलि जाइ है मन ओतऽ पर बुझला। हाँ। लेकिन फेर छिछिया कऽ वापस आबि जाइ है। से किया रो? कियाकि डर भऽ जाइ है। हाँ। परसू खिना देखली ने धैले जे डंटा पिछाड़ी में मारि बैठल सुन्दर पर, वएह डंटा के डर से हम अटैक नहि कऽ पबै छियै ना कुछ कहै छियै। से तऽ सहिए कहै छै, मारै बड है रो। हाँ हाँ। एगो गीत गाही न। बजैया जखने पायल हो जाइया दिल हमर घायल, बजैया जखने पायल हो जाइया दिल हमर घायल, गे मस्टरनी गे मस्टरनी गे मस्टरनी आबि जो ना तू गाछी में खुएबौ तोरा जामुन, खुएबौ तोरा जामुन, खुएबौ तोरा जामुन, खुएबौ तोरा जामुन। रे दोस्त हाँ चुप भऽ जो, कोर्ट के सुनि लेतो मास्टर आइ तो पाती पाती के दागि देतो। से तऽ वएह बात के मने मने धेने छी। आ ई नहि करिहे जा के ओतऽ गाबि दिहे गीत। नहि ने गेबै, अभी पूरा नहि फाइनल भेलै रे है। दोस्त रुक रुक, एगो बात कहियौ। की अपना सबके आइ मन नहीं लागि रहल हो। लेकिन से तऽ सहिए कहै छै, बुझनी नहि ने हौ टीम में, ताहि दुआरे मन नहीं लगै है। उएह बात तऽ हमहूँ कहै वाला छलियै। एना कर रहै छलै तऽ बड़ नीक लगै छलै का। एना कर न, की चल न बुधनी के संग कऽ लै छी। तऽ चल ना। हाँ आ आइ ट्यूशन नहीं जायब दुनू गोरा। हाँ रे तू ठीके कहै छै का। हाँ आइ ट्यूशन नहीं जेबै, चल आइ खेतिए में तीनू आदमी इंटर कऽ लेब। ओ ठीक कहै छै। की है छा सब तू सब गेला, तू सब जो ट्यूशन आ कहि दिए कि हम नहीं एबै आइ। हम नहीं हम तोरे आर संगे जेबै। हमरा संगे रहबी? हाँ। तू इंटर के चैप्टर नहीं पढ़ने छी आ हम दुनू आदमी पढ़ने छियै। ई लेने वोकेशनल आ हम लेने छियै हिस्ट्रिया। अरे हम भी लऽ लेबै भुवनेश्वर, हम भी लऽ लेबै भुवनेश्वर। देखी देखी कते बाप जेठ है कनी छा सब। नहीं समातो, तू सब ट्यूशन जो बुझला। आई हम सब बुझनी के लऽ कऽ आ खेती में करबै इंटर। हाँ तू सब जो जो हम भी आर करबै इंटर खेती में। हमरा क्लास से तू पाछे छी न रे, तू गेला कि नहीं? हाँ दुनू गोरा साथे न छियै। ना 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 चल दोसरे चल चल संग कऽ लाब ओकरा। चल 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 जी बुझनी के बाजा कहाँ तब चल। हैया रे दोस्त की रे पाछा धेने है रे। अजय तू सब किया पीछा धेने छै? जो ना जाइ छियै मास्टर के कहै अरे पा की कहै है रे? मास्टर के कहि देतै। छोड़ दी ना, जाय दी ना, कह दी ना, खैर समझ लेबै की। चल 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 इहा घरे देखी बुधनी आजा आजा आजा, हम तेरा राजा राजा राजा। ए शर्मा रे तोरा कन को बुझाई हौ सीनियर जूनियर में की अंतर है से? हमरा से एक क्लास तू नीचा छे का बुझले, हम तोरा से ऊपर। शीशो पर चढ़े के कोशिश नहीं कर, नहीं तो पिछड़ के खसबे तो दांत टूट जेतो मुंह के। याद कर ढोरबा, याद कर उ दिन। कथी याद करते? जै दिन ओइ बुधनी के बाप बांध देने चले घर में तो हम ही बचे ने चलिए, हम ही पता है झूठ फूस बोल के हम ही कहलिए ना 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 बात छे। कथी ला तो पूरा मान गेला का। अहिना दोस्ती में होते रहे है का रे। ए कथी ला तू बुरा मान लेला? अब बुझनी जगे। हां हां आबै छियौ। वाला प्लान हो ना। चल कहां तू नेट लगा देलही? हां माथा कान बान्हे छलिए जबे पढ़े तो नहाइते जबे तैयारी होके पढ़े छले। चल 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 चल। आ विचार के लिए हम तीनों आदमी की हां जे ट्यूशन नहीं जेबै कैला आ मूंगे खेती में अपना सब इंटर पास करबै। मूंग खेती में इंटर पास करबी? हां। अरे आ कोई देख लेतो तब के तब किया से देला देलिए। हां चल चल सब बड़ हल्ला करे। चल बा इधर इधर इधर। कैला मारही तू? किया का हाथ पकड़ने थी रे? किया पकड़ने थी? ढोरबा छोड़ ना, की भ गेलै? आय की भ गेलै? कैला मार देली त? किया बता है? बात नहीं बुझै छी। तोरा दिल पर सिर्फ हमर नाम लिखा के चाही। ई किया लिखता? रे त उ दिया पुता है ना। ला हाथ साफ कर दे छियौ। दीदी हौ रे जे हाथ धोले छी। हां हमर दीदी है तोर कथी है? कथी है का? तोर के हो कन से तू पकड़े छी ओकर हाथ? ई हमर अनार कली है, हम छे मुगले आजम। हां आइ तोरा ई छोरी भेट गेलै त मुगले आजम बनै छी। आइ दोस्त के तू बिसर गेली। चल चल कथी कथी जना छियौ ने एगो चकने तो हमरा देले। याद कर बुझनी तू से हम अपना टिफिन में से तोरा परोठा रोटी खिएने चलियो। परोठा ढोरबा सुन ना की कथिला मार दै छै? अपन केकरो जाके कहि देतो तब हमर माय तोरा साथे पढ़ू नहीं जाय देतो, पढ़ाई छोड़ा देत हमर। बुझनी तोरा मास्टर बा मार बैठे हो मास्टर नहीं आ सब बुझलिया त हम खिसिया जाइ छी मने मने। मन करे है कि ललेटी ध लेतियै लेकिन फेर डिमोरलाइज भ जाइ छी कि मास्टर नहीं आए तें दुआरे। चल गे बुझनी तोरा घूमे बहुआ में की गाछी में। चल गे बुझनी तोरा घूमे बहुआ में की गाछी में। गे तोरा से हम हूँ प्रेम करै छी कहै छी साची में। ये तोरा से हम हूँ प्रेम करै छी कहै छी साची में। रे हाँ? तू बता भ गेलै ह? अभी त 5वीं क्लास में पढ़ै छी अभिये से प्रेम करऽ लगलही? जे तू बता भ गेलै हँ? जे छठा से प्रेम चालू होइ है आ 10वां जाय जाय प्रेम खत्म भ जाइ है बुझला कि नहीं? त प्यार मोहब्बत के जे चैप्टर होइ है जे इहा क्लास के अंदर में करे पड़तै। बात नहीं बुझै छा। चल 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 चल। आही खेती में गेली आ कहलिया? हां यह मूंग के खेती में अपना सबके जमा के नहीं तोड़ देखी छा के ना लुर लुर करे लगले। हाथ माता तोले से देखी नहीं हो। आई छना रे ओना तोड़ के लुम लुम नहीं करही। ओना तो खा जाय काका उठा के पटक दे तो ओकरे मूंग के खेती है। आ तोर बिया देख ले तो आई काका के देखते तब ना। हां हम ए मूंग खेती में स्त्रिया के तैयारी करबै आ ई छोड़ा करते वोकेशनल के। आ तू त बायोलॉजी लेने छ। सुन ना ये लेकिन हम चिड़िया में फेल हो जाए। ई वाला खाइ हम नहीं खाइ छी देखी त नीक लागे है। ई मारिए नहीं कुछ कहि ना। अरे चुना लाल की कथि त खा के लिया? हां हां आलू के भुजिया आ रोटी। बुझनी के हां हम हिस्ट्रिया में किया फेल भ जाय छियै? तू प्यार मोहब्बत के चक्कर में छै तै दुआरे फेल हो जाय छै। अरे कथि ला बोले है खेती में कह ना। ले तोरा से हम मोहब्बत करै छी ले। किसमें कहै छौ कि तू जे कुछो नहीं द सकै छी। तोरा हम पहले नहीं मारेला ई छड़ा बड खराब है घरे जाके कहै त चलैत रही। तोरा कुछो द नहीं है त हमरा जे है। ए अरे तू हमरा बार बार मारै छी। तोरा बाबूया के एक दिन कहि देबो। नहीं चुना लाल नहीं कहिए नहीं कहिए बुझले ना हम तोरा मानै छियौ ना के। हां ई चिड़ी के विदासी से तू जे है अथी करै छै ओकर न रह तू। तोना कते ठार दे हो कथी कर जाय छै हमरा से ठीक में प्रेम करै छै। बाबू क्रिया कहै छियौ हम ठीके में प्यार करै छियौ तोरा से। हमरा पूछल गई त तू किया तो बीच में तू से उठ गेला हैं? तोरा कहल कहन सारे वो छोरी के चक्कर में खाली हमरा मारने चाहे तक मारबम ना। चुना ला चुप ना की भ गेल बर हो का दोस्त मारि गेल त की भ गेल? नहीं रे चल खराब है ई मारै छ त हम मानै छियौ न। चुप गंदा आदमी है ई चोरा। फेर फेर देखी फेर देखी कहीं ना जे कहीं ना जे कहि देलको त की भ गेल? तू मारल तोरा कहि देलको त की भ गेल? सुन ना। हां अरे हमरा बारे में तोरा घर में कोई जानबो करे कि नहीं जानै है? हमरा घर में कोई नहीं जाने, हमरा घर में कोई नहीं। भले ना भी ककरो जाने। तो देखिया बीच में बजै है। ये तो बाजत है ना, बाजै छै त की भऽ गेल? अपना दुनू के बतियो ना। उठा के बजा देबै तब कहतै। हां देख लिए तू ओकरा कथी ना तू बात के टेंशन में लै छा। तू टेंशन में ल लै छी। जब कहतै त हम जे नहीं ना जाने देबै बात के। आ सुन ना, अपना सब मैट्रिक पास हो या झट से बियाह कर लेबै की? हमरा से करबी ना, हमरा से हमरा से करै छै, हमरा से मुका सुख ना कि दुनु बंदूक सा मुका ठीक है। हम जते स्मार्ट छियै ई छोरा है आबै छी तू टिक्का क के। टिक्का क के नहीं हम कहल के हमरा माय की कि बाबा रे ट्यूशन जाइ छ त कनी नजरबंदी के काजर बिजर क ले, नहीं त डनिया जोगनिया सब तोरा पेश देतौ। ठीके कहै छी। हां आ तू ऐसे देखने नीक लागै छै तब हम तोरा से प्यार करै छियो। आ देखै नै छी टिकी कते गो है ना ना हमरा कोबला क देलकै। कहां जे बौआ के जे नीक से रखबै भगवान त यहाँ के हम जे है गंगा कात में आके मूड़न करा ओ गंगा कात के मूड़न होतै त नीक है। एगो बात कहियो कोन केते छोरा के देखै छियै फोन पर बतिया, तू अपन नंबर दे ना हमहूँ बतियेबो। फोन नंबर थोड़ा देतौ रे, फोन नंबर देतौ रे। नहीं मानी ना तू त खाली चाचा से मारने जाय छै को। देखै छी मारे आ हल्ला करबी खेती वाला आ जते चाहे कोई देख लेल क्या कहतै खेती वाला के जाके त जानै छै। एक अपना सब छोरा का घर से लिए यहां पर बैठ के बतियाई छै। आ सुन ना हम त अन्ना के सीत रहबै कोई एते त अन्ना के देखेबे नहीं करबै। सुन ना जना ना ले से देख लेते अकरा देख लेते त मारतै हम सुन देबै की। सुन ना सुन ना की कथी तू प्लान बना के एली मूंग वाला खेती में? हां से कह ना से बात के तू सुनाती कर ना। हमरा लाज लागैया। लाज लागैया? देखी देखी बेला जा के कथी के लाजे हो रे? कहिया बोले ला तू दुनू हमरा मूंग वाला खेती में तू चिन्ता लाज लागैया। अच्छा रे हम से त लाज लगै छै कन तू चल जाई। अच्छा तू एकांती में बतिया बतिया तू की बतिया छ जे बतिया हम इधर घुम जाय छी। तू ना ओने आई मुड़ी ओने केने रह। हां इधर घुमा ले छी का कहि ने रे कथी कहै छी बुझनी? हां तोरा ते हम बहुत प्यार करै छियो। हां से प्यार करै छी रे। अच्छा ठीक है की भ गेलै त तोरा से प्यार करै छ ढोरबो से हम प्यार करबै दुनू कैसे करबै की? एको चुमा दे। ए आई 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 ई की कोन मार गली रे? ई कोन तो बात है ना से कलही आई यार ना पर्सनली बात हौ। ए ढोरबा सुन प्यार त हम तोरे से करै छी बुझली ना। ओकरा हम मिला दै छी तै दुआरे तू घरे में जतऽ तू बुढ़बा छै बता छै नहीं समझै छै। बस नीक बात आ सुन आ आप कहियो मूंग के खेती में जनेरा के खेती में चाहे कोनो खेती में बोलावे को तो मिले के होतो ना तो तू हमरा अकेले नहीं बोले इच्छा नहीं बोले है की झगड़ा होलो तो उदा मुड़ी घुमा उदा मुड़ी घुमा नहीं हम तो तरबे घुमला उठा देखै छी नहीं जाय छै खतरा इच्छा देखी गे देखी गे बाबू वाला पेंट पहन लेलकै गे। अरे बाबू वाला बुझाय छै जेना माई के साया के पेंट बना के पहिना दे ना। हम जे है रात में जे है पैंट में मुत लेलिए ना भीज गेल छले ओइ दुआरे खोल के हटा लेलिए बाबू वाला पहन लेलिए। अरे तुम सही सही बोलो जो देखा है कि झूठ हमको ले जा रहे हैं। देखिए मैडम आँख से देखिए हमको वो हमको बोल रहा हम जाएंगे ना उसके साथ हम कहे हम भी चले तो वो बोल रहा था क्या? हाँ तू हमरा से छोट क्लास है। अच्छा वो तीनों है। हाँ चलो तुम चट्टा को पाती पाती दाग देंगे। ये मेरे साथ अच्छा मेरे साथ झूठ बोलता है इसीलिए इस बीच में सही से नहीं आता है कोचिंग पर। अरे सही सही तुम बोलो जो किसका देखा है? खुदनी हमरा सबके आधा रास्ता पर छोड़ गया भाग गेले। अरे चट्टा इसीलिए तो समय से नहीं आता है मेरे कोचिंग पर। गार्जियन बोलता है मैडम सही से नहीं पढ़ाते हो मेरे बच्चे को। तो गार्जियन तो कम से कम एक दो दिन साथ आकर के तो देखे। आज चट्टा को पाती पाती दा देंगे। चलो आज हम नस को तोड़ के रख देंगे। हाँ ये कैसे है? हाँ ये बुधनी इसको तो भी सोचना चाहिए लड़की है ना इतना इसको हम सिखा करके भेजते हैं इसीलिए आज एक सप्ताह से सही से तीनों टास्क नहीं बनाता है। हैं चलो अरे किधर है? इधर है इधर। चलो सही से देखो अगर झूठ बोलेगा इधर सुनो अगर तुम दोनों अगर झूठ बोलेगा तो उसको छोड़ करके पढ़ाई कर। झूठ नहीं बोलता। ठीक ठीक है चलो, आज हम पीट पाट करके रख दें। किधर है जल्दी, इतना हमको सरासरी झूठ मेरा बेवकूफ बना रहा है। कहाँ है? अब गई है कि बुधनी गाछी में तू, अब गई है कि बुधनी गाछी में तू, वहाँ टुकला खुएबो वहाँ जामुन खिएबो, तू बन जाइए हमर जान। सही बोला तुम दुनिया है। अब गई है कि बुधनी गाछी में तू, अब गई है कि बुधनी गाछी में तू। बुधनी हम तोरा से प्रेम कर। तुमको ऐसे आज चल सुना ला मास्टर आइन जी, मास्टर आइन आवाज नीचे रखो। इसीलिए एक सप्ताह से तुम तीनों नए टास्क मेरा सही से बना करके दिखाते हो। हम बोलते हैं टास्क क्यों बना के लाया, तो क्या तुम तीनों मेरे को झूठ बनाता है? मैडम आज घर में काम था, आज मेरे मम्मी ने रोक लिया। तुम क्या बोलती थी? मेरी मम्मी को तबीयत खराब हो गया, सो खाना बनाने में टाइम लग गया। तुम सीधा बीच में खड़ा रहो, बहुत चुटुर पुटुर करते हो। आज तुम तीनों इस मूंग खेत में कोचिंग पढ़ाई कर रही हो। तीनों का अपने आंखों से अपने लीला देख लिए। और तीनों का आज इतना पिटाई करेंगे, इतना पिटाई करेंगे जो नस नस तोड़ के रख देंगे। मास्टर नाइन जी क्या हम जे है खेती में झाड़ा फिरे ई छाना पीछे पीछे चल आयल हन। यहाँ तो हमरा खाली चलना, हमरा साथे हमरा डर होया कर। देख देख दिन में डर। अरे छोटा तो तुम दोनों आया इसमें झाड़ा फिरने। ए बुधनी तो तुम किस लिए दोनों लड़का के पीछे आया? तुमको तो सीधा कोचिंग में आना चाहिए ना। हम तीनों आदमी साथे पढ़े जाय छलिए त लागे हम रुकल छलिए। ई छले 22 साल। हां रुकल छलिए फिरे छलिए। यानी जब लड़का जब वहां झाड़ा फिर रहा था तो तुम लड़की होकर के यहां पर रुकेगी? हां थोड़ा एक पर शर्म ना। मैडम जी हम तीनों आदमी साथे बच्चा, हम तीनों आदमी साथे ओ छले 22 साल आ रही पर हम दिशा फिरे छलिए। अरे छोटा साहब का जो बेवकूफ बना करके रखता तब तो गार्जियन कहता है। अब मेरा कितना स्टूडेंट था सब भरकते। तुम्हारे जिस दिन से तीनों तुम कोचिंग में नाम लिखाया है उस दिन से मेरा 50 गो था, लेकिन जिस दिन से तुम तीनों कोचिंग में लिखाए हैं धीरे धीरे घटते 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 अभी 20 गो बच्चा बचा है मेरे कोचिंग में। मैडम हाँ हम बताओ किया आयल छलिए ने? हाँ चलो एगो तुम सही देखने में लग रही हो और बात भी बोलता। चलो यहाँ सही बताओ तो बताओ। एहि दुआरे आयल छलिए। हाँ कि हम तीनू गोरा गरचुन्नी बाबा के शपथ खेने छिए। क्या से खेबै त एके साथे, झाड़ा फिरबै एके साथे, मुतबै एके साथे आ रहबै त एके साथे। ओ अच्छा तीनू गोरा एके साथे जो है सो एके बार शपथ किया है गरचुन्नी बाबा के लेकर के। हाँ तो मेरा भी बात सुन लो तीनों, मैं भी सतवत करके आज एकदम ये ठान ली है जो पिटाई भी करूंगी तो तीनों के पिटाई। देखो तू क्या समझता है? हमरा किया हमरा किया सुन देला? तोरा सुनबो ना। अरे गुरी मार खेबै त एके साथे तीनू गोरा आ नहीं खेबै त कोई ना। ये द्वारा थोड़ा बजा कर ले लियो। हां तोरा क्या होता है? चलो एक के साथ देखो ललमुनिया मैडम का खेला। क्या समझती है? चल चल आ तीनों के इतना पिटाई करेंगे और पैर में बांध करके जो गार्जियन आएगा तो मैं समझ लूंगी। मेरे कोचिंग को बदनाम करके। मैडम देखै छियै देखै छियै खेला सब हमरा बकिया गई है। चुप बकिया तार है। चलो पहले बिना चैनल के सब्सक्राइब करें। ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँ के नीक लागल हुए तो हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँ के केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढोरबा।